देखियौ, बियाह तऽ हमरा मंजूर अछि, मुदा बरियाती सब माउस भात खाइत फेसबुक पर लाइव हेबाक चाही, जाहिसँ कि पूरा मिथिलावासी जानि सकथि कि हमहूँ सब माउस भात खाइ के औकाइत राखै छी भाई। करेजी भूजे के वीडियो सेहो लाइव प्रशासन होबक चाही सोशल मीडिया पर। और हाँ, लड़का एतै फ्लाइट सँ, ओकर फोटो सेहो फेसबुक पर अपलोड हेबाक चाही बाबू, से पहिने कहि दै छी। लेकिन लड़का तऽ गामे में रहै छै भाई। किछु दिन के लेल दिल्ली भेज दै छियै। और हाँ, जते लोग बरियाती एता सब लड़का संगे एक एकटा रील फेसबुक पर बना कऽ डालथिन, तहने जे छै से जनउ सुपारी देल जेतनि, से पहिने कहि देबै। हाँ। अरे कारी बाबू, तोहर बियाह तऽ पहिने हो ठीक भेल रह ने, की भेलै फेर ओहि बियाह के? बसौली के लड़की छलै, ओ कहलक हम भागि कऽ बियाह करब। अच्छा। अपने भागि गेल आ हमरा छोड़ि देलक टुनकी बाली। एना केना छोड़ि कऽ भागि गेलो हो? अरे ओ हमरा स्टेशन पर बजेलक आ हमरा कहलक कि रुकू, हम पालकी में होके सवार चली रे वाला रील बनबै छी आ ट्रेन में अहाँ जे छै से नीचे रहू। अच्छा अच्छा। कखन ट्रेन रफ्तार पकड़ि लेलकै हमरो नहि पता चलल यार। की कहू, पालकी में होके सवार चली रे बनबैत बनबैत ट्रेन में होके फरार चली रे भ गेलै। बताओ यार, बताओ, एहनो अन्याय होइ छै? एना केना? बाद में पता चलल कि टीटी संगे चक्कर छलै, हमरा खालीटा स्टेशन पर चढ़बै ला बजेने छलै। रौ बय। बाप के कहि नहि सकै छलै आ बैग छलै भारी। अन्याय तऽ भेलै हुए तोरा संगे। उम्हरो दुनू प्राणी भागि कऽ ऐश मौज कऽ रहल अछि आ रील बनबै छलै पहिर पहिर कऽ साड़ी, आ इम्हर जे छै से पुलिस करिया के पकड़ि कऽ कऽ देलकै पोन कारी। से किए? लास्ट कॉल एकरे केने छलैया ना ओ छोरी। खैर कोनो बात नहि, हमरा लड़का पसंद अछि। मिथिला में बढ़िया नाम छै लड़का के, स्टार छै लड़का मिथिला के। मिथिला के सुपरस्टार छै करिया, फोटो में कोनो कोताही नहीं होबक चाही। बौआ, तोहर पैर बड कारी छौ, नवका जूता पहिर कऽ अबिहो बियाह करै लेल, नहि तऽ हमर गामक लोक सबके बुझै नहि छौ केहन छपरी लोक सब छै हमर गामक। Oh, no! चौकी तर में हाँ एकटा जूता छै बाबा वाला चौकी तर में राखल। हौ, एगो बात कहिए तोरा और सबके। हाँ हाँ कहा। विश्वास नहीं होता कहबो तो। अरे कहो ना भाई। हम बच्चा में ना बहुत छोट रहिए। छोटकिन माँ जो तो नाश्ता तैयार भ गेल छै तो नेने अब हुनता हिनका सबके लेल भूख लागल हेतनि घटक सबके। भैया रो प्लेट लगवे ला ककरा कहने छी? रमबुदना पोता के, ओ तो पूरा प्लेट लगबैत लगबैत दाल बूट फेंक लेने हेतौ। कोनो बात नहीं, हम सब खा के आयल छी, अहाँ सब खाइ जाइ जाओ, कोनो बात नहीं छै। दाल बूटो नहीं खाइ जेबै अहाँ सब, तहन जाके हम फेंक लै छी। ऐ जो ना उम्हर बात करा देना, जो खेलोगे जा। सार लबर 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 के दे तासा। देखियो बलभद्र बाबू, समय भ गेल छै खराब, जल्दी बियाह दान क के सोचलहुँ फ्री भ जाय। धौ, हमर देहट गाम के तऽ और माहौल खराब भ गेल छै। पहिने दूगो लोक में लड़ाई होय तऽ तेसर आदमी छोड़बऽ ले आबि जेतै, लेकिन आब दू आदमी में लड़ाई होय छै तऽ तेसर आदमी वीडियो बनबऽ लागै छै यार। आ वएह वीडियो फेसबुक पर अपलोड कऽ के हजारों डॉलर कमा कऽ गाजा पीब गेल अपन। बड़ा खराब चलि रहल छै समय साल जे छै से की कहू तिरपित बाबू। चाय बनबाउ अहाँ और ले? हाँ बनबावा बनबावा। अदरक वाला ने? हाँ हाँ ददक। पुदीना सेहो डलवा दिए की? हाँ हाँ डलवा दहक। तुलसी सेहत के लेल बढ़िया होय छै, और डलवा दिए। एगो काज करो, तेल जीर दऽ के आ छौंका सेहो मारिए दहक सार के। ठीक छै रुकू, हम आद लऽ कऽ अबै छी। एक तऽ घटक नहि आबैया दलान पर, आ जेहो आयल ओकरा बजा भुका के परेशान कऽ देलकै पागल कहाँ के। कोनो बात नहि बौआ, माउस भात के जे छै से अहाँ तैयारी शुरू करू। और अहूँ जे छै से वीडियो बनबै के तैयारी शुरू कऽ दियौ। माउस भात खाइ के सीधा प्रसारण फेसबुक और इंस्टाग्राम पर लाइव हेबाक चाही, जैसा कि पूरा मिथिला में सार सबके पता चल जाए कि हमरो सबके औकात अछि माउस भात खाए के। बताओ ता एगो आदमी। अच्छा ई टीवी नया लेलो है की? हाँ हाँ दहेज में दै के जे छै से लेल, दै के ले लेलियै ई टीवी जे छै से बड़ा सुंदर चलै छै टीवी। ऑन करहक त बौआ। चलै छै टीवी, चलाबियौ त। ब्रेकिंग न्यूज, मिथिला के महान मांस भात ब्लॉगर के भेलनि बियाह में झगड़ा, पहुंचला जेल। रौ बॉय। खबर बेलवार गांव से आबि रहल अछि, जाहिमे जे छै से मिथिला के महान ब्लॉगर बीच बियाह पर उठि कऽ मांस भात के ब्लॉग बनबऽ लगलखिन व्यूज के लालच में आबि कऽ। तहने ससुर संगे भेलनि झगड़ा, तऽ तमसा कऽ ससुर के ढोरी में छागर के गोरी भोंकि कऽ कऽ देलखिन मर्डर। 1.5 लाख के आईफोन से वीडियो बनबऽ वाला ब्लॉगर देलकनि बीच वीडियो में डिस्टर्ब करे के सजा, ओहो अपने ससुर के।